नमस्कार, प्रणाम सब गोटेके। हम सुषमा झा। आइ हम मधुश्रावणी पाबनिक 11म दिनक कथा सुना रहल छी, तऽ सुनल जाय। 11म दिन संध्याक विवाह ओ लिलीक जन्मके कथा होइ छनि। हिमालयक पाँचम बेटी संध्या भेलथिन। ओ गौरीसँ छोट रहथिन, तथापि गौरीक विवाहमे ओ महादेवसँ हिलमिल गेल रहथि। महादेव हुनका बड्ड मानैत रहथिन। जखन संध्या विवाह योग्य भेलीह तँ महादेव हुनकासँ विवाह करबाक लेल गौरीसँ चोरा कए गेलाह। गौरी महादेवकेँ नहि देखि चिन्तित भेलीह। ओ हुनका तकने फिरथि, मुदा महादेव कतहु नहि भेटलथिन। गौरीकेँ पता लगलनि जे महादेव संध्यासँ विवाह करबा लए गेल छथि। गौरी शोकातुर भए गेलीह। ओ कानय लगलीह। कनैत-कनैत शरीरसँ घाम चलय लगलनि। घाम चललासँ देहसँ मैल छूटय लगलनि। सभ मैलकेँ गौरी जमा कयलनि आ एकटा साँपक आकार बनाय ओकरा बीच बाटपर राखि देलनि। जखन महादेव विवाह कऽ घुरलाह तँ देखैत छथि जे गौरी हबोढकार भए कानि रहल छथि आ बाट पर मैलक साँप राखल छैक। ओ ओहि मैलक साँपमे प्राण दए देल। ओ साँप लहलहाय लागल। महादेव गौरीसँ कहलनि, अहाँ किएक कनैत छी? ई साँप अहाँक बेटी थिक। एकरहि खेलयबा लेल हम एकटा कनियाँ आनल अछि। गौरी ई कथा सुनि भभा कए हँसय लगलीह। ओहि साँपक नाम लिली राखल गेल। दोसर कथा लिलीक विवाह। नाहर नामक एक राजा ओ ताँती नामक रानी रहथि। हुनका 100 बेटा रहनि। बैरसी जेठ ओ चनाइ हुनकासँ छोट बेटा रहथिन। बैरसी नोकरी करबाक लेल महादेवक ओतय गेलाह। महादेवकेँ एकटा बेटी लिली रहथिन। हुनका एकटा नोकरक खगता रहनि। महादेव बैरसीकेँ नोकर राखि लेलनि। एक दिन महादेव बैरसीसँ कहलनि, लिलीकेँ धर्मकुण्डमे स्नान करा देबनि आ सोहाग कुण्डमे अंगूठा डुबा देबनि। बैरसीकेँ सुनबामे धोखा भेलनि। ओ उल्टे कए देलथिन। धर्मकुण्डमे अंगूठा डुबा देलथिन आ सोहाग कुण्डमे नहा देलथिन। तेँ हेतु लिलीकेँ सोहाग तँ बड़ पैघ भेलनि, मुदा धर्मक लेशमात्र नहि रहलनि। लिली विवाह करबा योग्य भेलीह। वर तकाय लागल। लिली जखन सुनलनि तँ ओ कहलनि, हमरा लेल वर तकबाक काज नहि। हम बैरसीसँ विवाह करब। बैरसीक विवाह लिलीसँ भेलनि। दोसर कथा पतिव्रता सुकन्या कथा। एकटा राजा छलाह। हुनका संतान नहि छलनि। संतान लेल ओ 4टा विवाह केलनि। सबसँ छोटकी रानीसँ एक कन्याक जन्म भेल। ओ परम सुन्दरि आ सुशील रहथि। नाम राखल गेलनि सुकन्या। सुकन्याक स्वभाव तेहन छलनि जे चारू माय हुनका खूब मानैत छलनि। राजा सेहो सुकन्याकेँ बड़ मानैत छलथिन। जतय ओ जाथि, सुकन्याकेँ संग नेने जाइत छलाह। एक दिन राजा भोरमे टहलक लेल निकललाह। हुनका संग बहुत अमलासभ छल। संगमे सुकन्या सेहो रहथिन। राजा हास्य-विनोद करैत जा रहल छलाह। सुकन्या एक पोखरि लग टहलैत छलीह। ओ देखलनि जे एकटा दिबराक भीड़ जकाँ किछु छैक आ ओहिमे दूटा किछु चमकैत छैक। हिनका उत्सुकता भेलनि ओहि चमकैत चीज पर जे ओ की थिकैक। ओ अपन आँगुरसँ ओहि चमकैत वस्तुकेँ खोधलखिन। खोधलासँ हुनका आँगुरमे शोणित लागि गेलनि। तखन ओ एकटा काठीसँ ओकरा खोधि देलखिन। ओहि चमकैत वस्तुसँ शोणितक धार बहय लागल। तखन सुकन्या डेरा गेलीह आ भागि गेलीह। ओहि दिबराक भीड़मे एक मुनि तपस्या करैत छलाह आ चमकैत वस्तु हुनक दुनू आँखि छलनि। काठी भोंकलासँ हुनकर आँखि फूटि गेलनि। ओ दर्दसँ चिचिया उठलाह। भीतरसँ राजा राजाक शब्द आयल। राजा ओतय गेलाह आ सभ किछु देखल। एक मुनि तपस्या करैत छथि आ हुनक शरीरपर दिबड़ाक भीड़ भए गेल छलनि। आँखिटा देखाइत छलनि। सेहो सुकन्या बचपनासँ फूटि गेलनि। राजा राजमहल आबि जप-तप ज्योतिष पंडितकेँ बजाओल। राजा राजमहल आबि अपज्योतिष पंडितकेँ बजाओल। हुनकासँ बात कएल। पंडित लोकनि कहल जे मुनिक आँखि फूटि गेलनि। ई बड़ गलती भेल। मुनिसँ क्षमा याचना कएल जाए। राजा ओहि मुनि ओतए गेलाह आ क्षमा याचना कएल। राजा कहल, हे मुनि, हमरा कन्यासँ बड़ पैघ अपराध भेल। कृपया क्षमा कएल जाए। मुनि कहलनि, अहाँक बेटी हमर आँखि फोड़ि देलनि। हम आन्हर भए गेलहुँ। अहाँ अपन बेटीकेँ अपन कुटीमे छोड़ि दिअनि। ओ हमर सेवा-सुश्रुषा करतीह। राजाकेँ मुनिक वचन सुनि बड़ दुख भेलनि। ओ राजमहल आबि खटबासि धए लेलनि। एक्केटा बेटी छलनि, ओहो मुनि माँगि रहल छलथिन। राजा सभ वस्तुक संग राजकुमारीकेँ विदा करबाक तैयारी कएल, किन्तु सुकन्या किछुओ संगमे नहि लेलनि। ओ नीक वस्तु आ आभूषण उतारि देल आ बन-फूल पहिरि सभसँ मिलि-जुलि कए मुनिक आश्रम विदा भेलीह। ओतए जाए ओ मुनिक सेवा मोन लगा कए करए लगलीह। सुकन्या प्रतिदिन स्नान करबा लेल गंगाजी जाथि। एक दिन रास्तामे हुनका अश्विनी कुमारसँ भेंट भेलनि। अश्विनी कुमार सुकन्यासँ पूछल जे अहाँ राजाक बेटी छी। अहाँ एसगर कतए जाइत छी? सुकन्या सभ बात हुनका कहलथिन। अश्विनी कुमार सुकन्याक सुन्दरताक वर्णन कएल आ कहल जे हमरासँ विवाह करू। सुकन्या हुनकर वचन सुनि तमसा कए कहलनि, हम सती छी। हम श्राप देब तँ अहाँ भस्म भए जाएब। फेर एहन कथा हमरा नहि कहब। अश्विनी कुमार हुनकासँ कहलनि, यदि अहाँ मुनिकेँ हमरा संग गंगा स्नान करबियनि तँ ओ हमरे सन सुन्दर भए जेताह। दोसर दिन सुकन्या मुनिक संग गंगा स्नान करबा लेल गेलीह। तीनू गोटे गंगामे डुबकी लगौलनि। अश्विनी कुमार आ मुनि एके रंग भए गेलाह। सुकन्याकेँ दुनूकेँ चिन्हब कठिन भए गेलनि। ओ असमंजसमे पड़ि गेलीह। तावत हुनका मोन पड़लनि जे देवताक पिपनी नहि खसैत छनि। ओ तुरन्त अपन स्वामी मुनिक हाथ पकड़ि लेलनि। अश्विनी कुमार तँ चाहैत छलाह जे धोखासँ हमर हाथ पकड़ि लेतीह तँ हम हुनकासँ विवाह कए लेब, किन्तु हुनकर विचारल बात मोने रहि रहि गेलनि। सुकन्या प्रसन्न भए भए अपन देवी-देवताकेँ प्रणाम कएल। अपन स्वामीकेँ देखि प्रसन्नता भेलनि। ओ मुनिक संग सुखसँ रहए लगलीह। किछु दिन बीतला पर सुकन्याक मायकेँ मोन पड़लनि जे सुकन्या असगर वन गेलीह। वनमे बाघ, सिंह आ कतेक तरहक हिंसक जानवर सभ रहैत छैक। एहिसँ हुनका मोनमे कतेक तरहक आशंका होमय लगलनि। बूढ़ा तपस्वी सेहो मरि गेल होयताह। एक दिन राजा-रानी सुकन्याक खोज-खबरि लेबाक लेल वन गेलाह। ओ देखलनि जे राजकुमारी सुकन्या बड़ सुन्दर पुरुषक संग रहैत छथि। हुनका लोकनिकेँ मोनमे भेलनि जे आइ ई ओहि बुढ़बा तपस्वीकेँ छोड़ि एकर संग रहैत छथि। सुकन्या अपन माय-बापकेँ देखलनि तँ हुनका लोकनिकेँ सत्कार करबाक लेल आगू बढ़लीह। माय कहलखिन, हम अहाँक ओतए नहि जाएब। अहाँ हमरा लोकनिक नाम हँसा देलहुँ। सुकन्या कहलनि, ई सभ अहींक आशीर्वादसँ भेल। अहाँ लोकनि जखन सभ बात सुनब तखन विश्वास करब। जखन ओ अपन जमायसँ सभ बात सुनलनि तखन विश्वास भेलनि जे सुकन्या निर्दोष छथि। हिनकापर बेकार कोनो तरह शंका कयलहुँ। राजा-रानी प्रसन्न भऽ अपन घर अयलीह। राजा अश्वमेघ यज्ञ कयलनि। ओहिमे बेटी-जमायकेँ बजौलनि। देवता सभकेँ सेहो निमंत्रण देलनि। देवता लोकनि एक पाँतीमे भोजन करय बैसलाह। ओहिमे अश्विनी कुमार सेहो भोजन करय बैसलाह। मुदा देवता सभ हुनका ओहिमे अश्विनी कुमार सेहो भोजन करय बैसलाह मुदा देवता सभ हुनका एक पाँतीमे बैसय नहि देबय चाहैत छलाह। राजाक कहला-सुनला पर खाय देलखिन। सभ खुशी-खुशी बेटी-जमायकेँ आशीर्वाद दैत अपन-अपन घर गेलाह। ई छल एगारहम दिनक कथा।